छी खाना पीना बनाबे के है के दोसर के कल पर से पानी हमरा लाबऽ पड़े है। गे माये, एते बड़का लंगूर। गई में अगर नेंगरी कते बड़का है। आय, हाँ, हाँ, आ, मुँह चिन्ने है, दांत कते बड़का है, कते है, कते है। आय, हमरा दिसन ताकि रहल, ताकि रहल, काटते हमरा की। बाप रे बाप। ये दाई के दाई, हम किछ कहबै तऽ हमरा काटि लेत। की करू, की करू? जाइ छी मर्दवा के बजा के लाबै छी। कहाँ गेलौ यौ? यौ जल्दी चलू ने यौ, अपना घरे बहुते बड़का लंगूर है यौ। यौ कहाँ छी? देखो तऽ कतऽ है मर्दवा है यौ। यौ यौ यौ, सुनू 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 सुनू, हमर बात सुनू ना। हम कहै छी, बाप रे, उठू ना पहिले, उठू ना। गई मगी गई। अपना घरे या एते जोर से बिहाई की हल्ला या चिल्लाइ छियै एते? बाबू, हम चिचियाइ नै छियै। ये अपना घरे बहुत बड़का लंगूर। घर में चाउर छेबे न करे आ खाइया अंगूर। हम अंगूर दिया नहीं कहै छी, अंगूर नहीं हम खेबे। हम कहै छी अपना घरे बहुते बड़का लंगूर। गे कत गई? ते बाल पर बैठल है। दबाल पे बैठल हमरा है। काट लित केना के भगले हम अहाँ के बजबै ला। ई तो घर में घुस के सबटा चाउर आटा सब खा जेतो गई। ते दुआरे तऽ अहाँ के बजबै ला अइलियै हम। गे चलो तऽ बेलाबै पड़तै ने ओकरा। चलू ने दौड़ के, चलू ना, चलू ना। बाबू, हां, तू ओतऽ रहिह। ठीक छै, ठीक छै, बौआ। लिह, हम कनि जाइ छी आब लंगूर। अच्छा, हम लंगूर आयल है ओकरा भगा। भागे ने आने तू। ठीक छै, ठीक छै, चल। चलू ना जल्दी, भगाबे के छै लंगूर के। ये है लंगूर। कहाँ गई? हैया हैया। कहाँ? जा। अरे भाई, ओतऽ मौगी छलै। तऽ न ने हमरा बजा के आनलक, हमरा सबटा काम हो। देखियौ ना, हम पानि जल जाइ छलियै, ओहि लए छलै आयल के दिया गए। कतऽ तऽ कतऽ भागि गेलै? हे तऽ ये- कहाँ है? ये हमरे छलै, हमरे कतऽ ये हमरे होतै? कतऽ छलै? ये हमरे कतऽ छलै? तू हमरे तू सिखबै छै? हौवा। कहाँ? अभी ये बताओ। हौवे बैठल छै, देखियौ देखियौ, देखै छियै हमरा? गे गे, उ तऽ मुँह अमर घुमेने है, उ कहाँ लंगूर बुझाइ है? देखियौ देखियौ, देखल के देखियौ, हौवा देख, देख ले, देख ले, देखलियै? कहाँ तकल कौ गे? हे हे, हमरा धंधा हैया, हां फोफी हैया, हे हे, देखल देखल, देखल का हमरा? हो चिन्है, गए। चिन्है, हमरा चिन्है। गे कारी लुआठ मुँह है गे। देखलियै ना? हो गए। विश्वास भेल ना? हाँ, विश्वास भेल गए। गे केना चलि एलै ये ने गए? पता हाँ। नहीं या, हम तऽ पानि भरला जाइ छलै तब अचानक हम देखलियै या। आ हमरा घर तोरा खाय लए देबो आ। गए गए, कथी ले बजबै छी एकरा? घर नहि। बेकार ले आबि जेतौ आ पूरा घर के सामान सब खा पी तऽ के कथी चलि जेतौ। होतै, कनि खिया देबै, भूख होतै लागल। अरे, या तब दोसरे लीला देखबै छै तू तऽ हमरा। आँय? आ तऽ तेसरे बात छै कन, आइ दिवाली के टाइम छै, घर तर नहि लेबही? आँय? जा सही में माटि यौ। नहि आनबिही? बिसरि गेलियै बुझा, हमरा माटि लऽ जाय के छलै। लोक दिवाली के टाइम में लोक घर अंगना के सबटा चिकन चुनमुन कऽ के राखे है। सही बात कहै छी। ताकि दिवाली के दिन में चम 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 अंगना घर करते। ये हम माटि लऽ जाय- होय। अच्छा चलू, माटि लगाबै चल छी। चल चल, माटि लऽ ले, माटि ले, बर्तन लऽ ले कल लऽ पर। लै छी। लोक सब कहै छै माल जाल पोसब आ सुखले में होइ छै माल जाल, ओहिमे तऽ खर्चा लागै छै, चोकर दिअ पड़ै छै आ सुधा दिअ पड़ै छै आ खिचड़ी बना बना के ओकरा दिअ पड़ै छै, एनाहिते नहि होइ छै माल जाल। आ दूध खायमे तऽ बड़ मोन लागै छै, तऽ बड़ मेहनतो लागै छै। माल जाल तऽ ओकरा बनऽ पड़ै छै, घास भूसाके मेहनत करऽ पड़ै छै आ दाना उसैन उसैन के दिअ पड़ै छै। आ छौड़ा गेल हन बानर भगबै ले, से अभी तक नहि आयल हन, कनि उठा के लाइनमे दऽ दितै आ से नहि कहै। आब सब काम हमही करू, अपने से उठा के आ जाइ छी लाइनमे दऽ दै छी। बाप रे बाप, गे गे जरि गेल, गे बाप रे बाप, बाप रे बाप, जाइ छी भाई के बलदम लगा लै छै। कोठबा कोठलिया ना सोहाय, दिवाली हम ससुरे में करब। कोठबा कोठलिया ना सोहाय, दिवाली हम ससुरे में करब। दियरा के देबै हम जराय, दिवाली हम ससुरे में करब। माटी से हम देबै लेब मुनाय, दिवाली अब की ससुरे में करब। जिया हो। माटी से हम देबै लेब मुनाय, दिवाली अब की ससुरे में करब यौ। ई भेलै ना एगो बात। हाँ, अहाँ बड़ नहि तऽ शिकायत आन बेर कहै छलियै हम जाइ छी नैहरे में दिवाली मनायब आ छठि मनायब। वएह तऽ अहाँके शिकायत सुनि कऽ एहि बेर हम कहलियै सासुरे में दिवाली मनेबै, छठि मनेबै, दुनू प्राणी मिल कऽ दीप जलेबै, फटक्का फोड़बै। बुझा। कते मन अहाँ लगतै। धिया पुता छियै से फटक्का आय फोड़बै? यौ, तऽ छुरछुरी फटक्का दुनू प्राणी पकड़ के नहि फोड़बै? आय हँ, हाय, ई हाय, भेलै ने। हाय। छुरछुरी अहाँ फोड़ि सकै छी। हँ, तऽ थोड़े ने हम बम फोड़ै लए जेबै। अपने हम नहि बम- नहि, बम नहि फोड़े के है, हाथ पैर धरे अपने हम बम छी तऽ हम केना बम फोड़ै लए जायब? धुर बाइ। अहाँ तऽ आओर छी ने है? मजाके खाली कर। दुनू है, दुनू अरी हम भरि कऽ। किया किया कि है छठि ला हम अथी खरना के, छठि के खरना ला से हम चूल्हा बना लेबै, सोच करन ला से हम चूल्हा बना लेबै, आ माटि झीट से करे के छै, बुझलौ? ये हम्म। छठि के तऽ अखन टाइम छै ना। तऽ दिवाली नजदीक एलै, दिवाली में अंगना घर जे चुनठल रहतै तऽ चमचम करतै। हाँ, ताहि बात दुआरे तऽ हम सही कहै सोचै छी। छी हाँ। कि हम चुनैठ देबै एम्हर, हाँ। अहाँ एम्हर लेप पोति देबै की? सही बात कहै छी। दुनू प्राणी दुनू कतन से काम करबै तऽ नीक रहतै। चलू। चलू अब, चलू। चल। तऽ चल चल चल। हाँ, और ओनाहिते भी मार्केटिंग करे से जाके छै, दिवाली के, छठि के, हर चीज के। उठाओ। ई लिअ। ला, चल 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 चल। मार्केटिंग में हमरा कंजूसी नहीं करब, पहले कह दै छी। हाँ। अरे दिवाली के धनतेरस आबै दियौ, धनतेरस दिवाली में अहाँके हम हाँ लऽ जायब, मार्केटिंग करबै। धनतेरस के सामान से लेके छै, दिवाली में जे चुकभुकिया बॉल सब लगेबै से सब से अलग लेके छै, दीप सब लेके छै, बुझलौ? ये हम तऽ कहै छी चुकभुकिया बॉल एहि बेर नहि लायब। से किया? दू ओ कोनो कर्मक के नहि रहै। दूर जा। चाइनीज सामान रहै, कन चाइनीज सामान के कोनो गारंटीए नहि रहै। कहलो की की? दिवाली दिन पहनेला हाँ। अहाँ अपना ला कुर्ता पैजामा लऽ लेब, हाँ। आ हमरा ला नीक साड़ी खरीदब की, तब ने दुनू प्राणी नीक लगबै। हाँ, ये नीक साड़ी अहाँके खरीदे देब। हाँ। बुझलहुँ? केहन में चाही? सितारा वाला लेबै कि कढ़ाई वाला? नहीं नहीं, हमरा सिंपल बनारसी टाइप में। बनारसी टाइप में। हाँ, अहाँ ला कुर्ता पैजामा। अच्छा अच्छा। मार्केटिंग कर दुनू प्राणी जायब। अच्छा, ई नहीं कि दुनू- अहाँ अकेले भागि जायब। दुनू गोटा जेबै तऽ पसंद जे पड़तै से लऽ लैके है। हाँ हाँ, दुनू प्राणी के पसंद से लेबै, जे भी सामान लेबै दुनू कोई के पसंद से, बुझलौ? हाँ, ताहि चलू दुआरे पहिले। चलू। हाँ। अपना घर के पहिले लेब। हाँ, लेब हम। कनिया। हाँ बाबूजी, की कनिया, हम बात? आबै छी कनिया। कहाँ जाइ छथिन? चकला बेलनापुर। चकला बेलनापुर से? हाँ। किया? ए दाई के ने नमहनमा बड मारि मारलकै हँ। गे दैया के दैया, लेहमन मा दाई के मार मारल कैया, बाप रो! की कहलक बाबू? दाई के मारलक लेमन माँ? हो, हमरा फोन केने छलै, तब ना ने फोन केने छलै से खूब काने छलै। गे दैया के दैया, ओइ लेहमन मा के खाए के हाय उपाय नहीं, आ से भतीजा मारल हमर दाई के आय कहता। उ सार के बेटा के की ई मजाल जे हमरा बहिन पर हाथ उठा देलक, हमरा बहिन के मारलक। बाबूजी। हाँ। मरल के दाई के तो जे जाथुन भने जाइ छथिन ना, जाथुन आ 10 गो गौवा समाज के बैठा के तबे भतीजा के नतीजा लगा देथिन। ये हमहूँ जा रहल छी। ओकरा ए बौआ, तू नहि जो रे बौआ। नहीं नहीं, ओकरा हम सबक सिखेबै। फिर माल जाल के के देखते कनिया? शर्ट पेंट ला। माल शर्ट जाल पेंट। बाबूजी सही कहै। मालो जाल के पेन के देखते? बियाल भैंस छै से फेन के देखते ओकरा? उ देखबै तऽ फेर नहीं जेबै तऽ फेर ओकर पड़क जेतै आ फेर बेरी बेरी मारे लगतै दाई के। बाबूजी जाइ पहिले छथिन हमरा ना, गौवा जाय समाज दे। के बैठा के कहथिन ना। आय जाय दी बाबूजी के, जाथुन जाइ बाबूजी। छी तऽ मुखिया के कहबै, सरपंच के कहबै और वीआईपी वीआईपी के पैसा के ओकरा थूक तचबेबै, छोड़बै में न मनमा के। ठीक छै बाबू, तू जाइ छ नहि तऽ जा। मानतन तऽ कहथिन कि लऽ के जाइ छै अपन बेटी के हम। से तो कहबे जाइ छह। करबै बाद में। तू जाइ छ तऽ जा, बढ़िया जकाँ ओकरा पर पंचायती बैसै ह। हाँ। बुझला ह? समझेते बुझेते गांव समाज के लोग सब है, आ नहीं कुछ समझता तो दाई के लेने लेने तू घर पर चलि जा। ठीक बुझला? छै, ठीक छै बुआ। सही आ कहै। तकर बाद ओकरा हम देखा देबै। थाना पुलिस नहीं करवा देलू मनमा के तब हमरा कह। पहिले घर पर अनबै तब ओकरा थाना पुलिस के सोचल जेतै। जा हमरा नहि सोच अपना। ओरिया के जा। ठीक छै, हम जाइ छियौ बौआ। जा, बात विचार झाड़ि ओसाइ के करिहा एकदम। हाँ हाँ। कहियो तो यौ, केहन भऽ गेलै लेहमन माँ आइ? केना दाइ के मारा पीटे है? अते खा के तऽ अपना घर में है ओइ पहिने जा कुछो घरे दै छियै एतऽ सँ, आ से लेहमन मारते दाइ के। ई मजाल! कहलहुँ निपैत लिया। हाँ। हाँ। आ हम एमहर भैंसी के हम देख लै छियै, किया तऽ बाबू है ने बथानी पर से भैंसी के देखते। अच्छा, ठीक। ओने भैंसियो डिरियाइत हेतै। ठीक छै, जाउ। बुझलहुँ? हाँ। आ हे, एगो बात और सुनि लिअ। की? जतेक घर के कचरा तचरा हेतै सबके अहाँ बाहर कऽ देबै। जे काज के नहि हेतै ने ओकरा बाहर कऽ देबै, झोल झाकर के सबटा झाड़ि झुड़ि लए। अच्छा, ठीक। बुझलहुँ? छै, ठीक छै, सब निमन के सामान के बाहर कर देबै, कचरा वाला के घर में राखि लेबै। मरबै की कहलियै? अब मतलब ये है जे अहाँ कहलियै। अरे कहलहुँ जे नहि काज के रहै ने ओ सामान सबके सबके बाहर कऽ देबै, आ जे काज के रहतै ओकरा घर कऽ लेब। अब जाइ छियै, घर के सर सफाई कर लै छियै। हाँ। आइए आइए, दीपावली का बम्पर धमाका, आइए आइए, लॉटरी कूपन लीजिए, 100, 200, 500, 1000 रुपए का। आइए आइए, दीपावली का बम्पर धमाका, कौन बनेगा करोड़पति, कौन बनेगा करोड़पति। ए माता जी, लॉटरी लीजिएगा, आइए आइए आइए, लीजिए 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 लीजिए, लॉटरी लीजिए। ए बहन, ए भैया साहब, लॉटरी लीजिएगा, आइए आइए। दीपावली का बम्पर धमाका है, लॉटरी कूपन, आइए आइए। नहि कान दाइ गे, कोनो चीज के दिक्कत नहि देबो तोरा। हम एहि दुआरे तऽ लऽ जाइ छलहुँ, ओतऽ दिक्कत होइ छलौ, मम्हना माँ के पास छोड़ने तू। ए बाबा, आइए बाबा, किस्मत आजमाइए, लॉटरी लीजिए। क्या बात है? अरे बाबा, दीपावली का बम्पर धमाका निकला है, लॉटरी कूपन 1000, 500, 200 जितने का भी चाहिए लीजिए और किस्मत आजमाइए। लॉटरी कूपन का क्या होता है? अरे बाबा, दीपावली का बम्पर धमाका है, 1000, 500, 200 रुपए का जितने का लॉटरी लगाइएगा तो कौन बनेगा करोड़पति का नाम सुने हैं, एकदम करोड़पति बन जाइएगा। करोड़पति हमको बनाता है, हम नहीं बनेंगे करोड़पति। अरे बाबा, किस्मत आजमाइए, पिछला साल भी निकला था, बहुत आदमी खरीदा था, कितने आदमी करोड़पति बन गया, आप भी बन जाइएगा। बताइए कितने वाला दे? हम नहीं चाहिए हमको, हमको नहीं बनना है, आप तो थकते हैं। अरे बाबा, हम सब थकते नहीं, हम सब सही बोलते हैं। ये देखिए, ये 100 वाला है, ये 200 वाला है, ये 500 वाला, ये 1000 वाला है, बताइए कौन सा वाला लीजिएगा? आइए आइए, लीजिए लीजिए लीजिए। बाबू, हाँ। लॉटरी के लगा ला ना। ई सब ठकरबा छै, पाइ लो ने तो आ फंसबे ने करतौ लॉटरी में तक। अरे बाबा, इसमें ठकरबा का क्या बात है, ये तो कंपनी से निकलता है, तभी हम लोग बेचते हैं लॉटरी कूपन। ई कंपनी के? हाँ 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 हाँ, हम लोग सब ठकरबा नहीं है, ओ। कंपनी निकालता है, हर साल निकालता है दीपावली में। दाइ एगो लऽ लियै। हाँ बाबू, 500 वाला लऽ ला ना, कहीं काम कऽ देलकै तऽ करोड़पति बनि सकै छा। ना, 500 वाला हम नहीं लेबै, 100 वाला लऽ लै छी। आँय? 100 वाला। अच्छा ठीक है, तोरा मन के मर्जी, लऽ ला। बोले कितना वाला दे? 100 वाला चाहिए। 100 वाला? हाँ, हाँ, हाँ। ए बाबा, मोबाइल है? हाँ, मोबाइल है। लाइए लाइए ये लाइए लीजिए मोबाइल। हम अपना नंबर डायल कर लेते हैं, आपका नंबर आ जाएगा मेरे मोबाइल पे। ठीक है, ठीक ठीक है, है? ठीक है। हाँ हो गया, लीजिए, ये लीजिए। हाँ। लॉटरी, और जब लॉटरी आपका लग जाएगा, हाँ। तो कंपनी से फोन आएगा आपके पास। फोन आएगा ना? हाँ हाँ। कितने पैसा लाए बाबा? ए, लॉटरी में फंस जाएगा तो कितना रुपया मिलेगा? 5 लाख रुपया मिलेगा, 5 लाख रुपया। 5 लाख मिलेगा? हाँ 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 हाँ। ए, ए भगवान, हे लक्ष्मी, आइए, आइए, तोरा तो लॉटरी। मिल जाए 5 लाख रुपया से एकदम भाई के ऐसे भाई के तोरा की करे। हे भगवान, चुप ले, अपना घर लऽ जावे छौ, चुप चुप चुप, अपना घर लगे छौ, आब टेंशन कथी के तू तोरा। तोरी बहि, लोक कहै छै माल जाल माल जाल, मालो जाल में लोक तबाह भऽ जाइ छै, तबाह भऽ जाइ छै। देखै छै कनिया की सब करे है। मर भाई, ई सब अंगना में किया पसारे छी? ई सब? हाँ। कबाड़ी वाला के देबै ना। हर भाई गे, तोरा कहलियो घर के जते कचरा तचरा छै सबके बाहर करे ले, आ नीक सामान के पोछि पाछि के घर में सैते ले। हाँ, कि नीक सामान के तू बाहर कऽ देली? हाँ, आइयो। ई बुझी तऽ ई लालटेन राखै छी, हम बथाना पर लऽ जाइ ले बारै छियै। हाँ, आ तकर बाद तू ओकरा फेकै ले तू जाइ छी बेचै ले कबाड़ी में। ई सिलेंडर देखी तऽ ओनाहिते 5 किलो हम भरा के रखबे केलहुँ, आ तकरा तू चाहै छी कबाड़ी में बेच दू। कहलियै कि दिवाली में सिलेंडर बदल कऽ नबका सिलेंडर नहि लेबै? किया किया, हमरा कोनो लॉटरी लागल हन? हाँ, जे ई बुझल। सिलेंडर, ई गैस चूल्हा आ ई टीवी, निका निका चीज सब हम जाके बदल दिया, आ नबका नबका चीज आनिए। हाँ, तब ने कबाड़ी वाला सब नाम लेत कि हाँ निका निका सामान देलक। हट, आइ गे, एगो बात बता। कथी? तू निका निका चीज के चाहे छी कबाड़ी में बेच दिए, हाँ। तो घर में कथी रखल ही? घर में? हाँ। चलियो ना। कथी? सबटा सामान के हम झाड़ि झुड़ि के रखलियै, कते साफ कऽ कऽ से देखियौ। भाई भाई, ई सब घर में रखबी? हाँ यौ, एहि कुर्सी में कहलियै यौ अहाँ गद्दा लगवा देबै, एहिमे गद्दा लगवा लेबै तऽ नीक रहतै, एकरा तोड़ि कऽ हटा देबै आ गद्दा लगवा लेबै। मरबै गया, तू पागल छी कि की छी गई? हाँ, ई कबाड़ी वाला चीज सब तू घर में सैत के रखबी आ निका चीज तू बाहर फेंकबी? एकरा धो धो धा के राखि लेबै। हम सोचलियै कि ई सबके अपना धो धा के राखि लेब घर में हे सैत कऽ, भगवान। आ उ सामान सब देबै कबाड़ी वाला के तऽ कबाड़ी वाला नामो लेत 10 काम में जाकऽ। अरे निका चीज दऽ देबै कबाड़ी वाला के तऽ कबाड़ी वाला हमरा नाम लऽ के कथी करत गे? ओकरा मदद होतै, बेचारा गरीब दुखिया रहै है, कथी मदद करत होतै। गरीब दुखिया? हम मातबर छी? आँय, हम मातबर छी गे? अहाँ कबाड़ी नहि ने बेचै छियै? कथी कबाड़ी वाला ई सब बेचल जाए, निका निका चीज सब बेचल जाए? पता सनकल नहि। हम कहै छलियै मौगी उल्टा पुल्टा करतै, ई अध पागल भाई, आधा दिमाग के खोपड़ी के छा तू। हम आधा खोपड़ी के छा। आधा दिमाग के छियै। हट। तऽ दुआरे तऽ नहि कोनो कर्म के नहीं है, कोनो कर्म के नहीं। फेंक अकरा से उठा के, फेंक अकरा से उठा। बाप रे बाप, बुझाता हो? हाँ, केहन मौगी भऽ गेलै से नहि जाय। हाँ, निका निका चीज सबके देख देख। ई रेडियो हमर बाबू सुनैत रहैया साँझ के, आ तकर बाद एकरा ई फेंकै लए चाहैया। बुझक तऽ एहि घड़ी के, इएह घड़ी देख के हम टाइम देख के आ तकर बाद जाइ छी हम काज पर, आ से घड़ी के देखा, नबका घड़ी के। दाय बाबू देख लिया दाय किया कोने छी बाबूजी की बात ये दाई गए ये की केलक भैया नहीं कान नहीं कान नहीं कान घा कतला घबरा नहीं नहीं कान देखो की भेलै हो बाबू की भेलै तते मार मारने छलै नमहन मार से नहि के लेमन मा मारलक हाँ तऽ तू लऽ आयल हा तै नहि लेबै पंचायती नहि बैसल हा पंचायती बैसलियै तऽ की बाते नहि मानै छै गाँव समाज के लोग कुछ कहल कै ना ये लात के फरसा लात तू ला ना फरसा सार के जाइ छै अखन तक हम काटि देबै ओकरा। पावन तिहार के टाइम ये हमारा खुनी कर जाब बाकी छोड़ दाइ एतै रहतै दिवाली आ छठि तक में बाबूजी सही तऽ कहै छथिन भने दाइ दिवाली छठ में रहते तऽ हमरो काम काज में हाथ बटा देत एकदम सही बात आ ओना कहै तऽ छै। छठ ओना में तो तू आज पागल छै हैं? कहै छौ खराब सामान फेकला तऽ तू नीके सामान फेकैत रहै छै बौआ ई सब क्या फेकल छौ की कहै छा बाबू की कहै छा ई मौगी तऽ आज पागल है एक राति हम गेलहुँ बथानी पर कहलियै महींस सबके हम देख लै छियै हाँ आ एकरा कहि देलियै गे घर के झोलि झालि के आ सब कचरा वाला सामान सब जते हेतौ ओकरा बाहर कऽ दिही आ नीक सामान के पोछि पाछि के घर में सैत के राखिया आ से केलकै की देखै जा तऽ नीके निका निका सामान सामान फेक सब देलकौ। निका निका सामान के बाहर कऽ देलकै आ कचरा तचरा के रख घर में बाप देखै रे जा बाप, घर तऽ भरल छौ कचरा। सबटा कचरा से भरि देलकै हैं? की कहै पागल से पागल छै महा पागल भऽ गेलै बाबूजी हम किया पागल रहबै आँय? तऽ पागल छै तब ने खराबका सब घर में छै आ निखा सामान एतऽ फेंक देलियै बाबू ई कथी हे ई नहि छुई ई कथी ई नहि छुई ने ई कूपन छै ला ने ई। कथी के कूपन है बतबै छौ भैया ने ला। बाबू लॉटरी के फंसल गा लॉटरी फंसल हाँ बाबू हाँ कथी में लॉटरी कथी में लॉटरी फंसल ई दिवाली के धमाका वाला लॉटरी छै दिवाली के धमाका वाला हाँ भैया तोरा पता नहीं हां वैसे ऑफर छै। बुझ गेलिए बुझ गेलिए दिवाली के बम्पर धमाकानी के कौन बनेगा करोड़पति हाँ, हाँ, इएह छै। निरहुआ के फिल्म हम देखले रही हाँ। कौन बनेगा करोड़पति कौन बनेगा करोड़पति निरहुआ तब गेले बम्बई में हे अपना दुनू प्राणी जाब हाँ मुंबई हाँ, अमिताभ बच्चन के सामने बैठब जो ना अखन तऽ बैस के जाओ बैस जो ना हजमा चौराहा पर अमिताभ बच्चन बैसल है आयल तोरा है? कुर्सी का हाँ तो कुर्सी 20 रुपया लाना टिकट अथी ला ये टेम्पू भाड़ा ला मौगी नहीं था गई कोनो लॉटरी नहीं है ई हाँ फालतू हाँ लॉटरी है। एहिमे 5 लाख हो तऽ फोन करतै 5 लाख रुपया मिलता हाँ 5 लाख रुपया मिलते बाबूजी के लॉटरी में हाँ बाबूजी कल के 5 लाख रुपया एते नहीं तो हमरा नाम कह देते हाँ हम चल गेलिए हवा में बैठ हाँ पैसा एलै ना आ बाँटि ले पहिले सब बाँटि ले लेकिन होते हमरे पैसा ना सब फालतू के पुरि जेता पुरि जेता हाँ हाँ बुझि जाइ देखैत छै रहिह। हम जाइ छियौ कतऽ बथानी पर हेलिया ले आ खेतो दिस हमरा जाइके या गहूँ पाव करबै से देखैके या जोतिए ले कि नहि जा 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 तो बाबूजी हाँ नहीं नहीं ई नहीं दे बाप हम रे राखि दै बाप। छियनि बक्सा ई मे। हमरा तऽ भाई 5 लाख के चेक छै बक्सा में रख नहीं नहीं हम अपने राखब जब ये बाबूजी। हम जाइ छी बुझो नहीं देलकै गए हाँ। ई सब छोड़ कहलियो जते सामान तू बाहर के ले हन निखा निखा हाँ। सबके घर कर आ खराब आ कचरा सबके बाहर कर अच्छा ठीक बाहर कर ट्रैक्टर वाला के कोने छल दूगो चास करै ले आ सेब के एगो चास केलक हन सो थेपा न फुटलै हन आ सब चीज को रुपैआ हमरा चाही एको गो चास ढंग से नहि केलक हन बाप रे बाप खेती करैत करैत पाइ गिनैत गिनैत हम तबाह छी आ सब हमरा ठकि रहल यऽ खेती वाला सब बाप रे बाप अरे बा, ककर फोन आबि गेलै हेलो हेलो नमस्कार कौन बोल रहे हैं मैं मनसुखा लॉटरी वाला बोल रहा हूँ ओ लॉटरी वाला बोल रहे हैं यस सर कॉन्ग्रेचुलेसन आपका लॉटरी लग चुका है 5 लाख रुपए का ये 5 लाख लग गया हाँ तब तो भाई अच्छा बात है लग गया तो हमको तो नसीब ये तेज तो हम है आपको कॉन्ग्रेचुलेसन दे रहे हैं हाँ। और आपको आना पड़ेगा हमारे ऑफिस में पैसा लेने के लिए सर हमको न गाड़ी है न किच्छो तब कैसे आएंगे सर ओ तो एक काम कीजिए आपके पास गाड़ी नहीं है नहीं सर तो मैं ही आ जाता हूँ आपके घर पे तो आइए ना सर लेके ओके तो घर का एड्रेस बताइएगा प्लीज तो एड्रेस तो मालूम है ना सर देखिए बाबा हम आपका एड्रेस तो रास्ते में नहीं मिले थे घर का एड्रेस तो नहीं मालूम है बताइए कहाँ आइए ना चुनापुर आइए ना चूनापुर हाँ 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 सर ठीक है ओके ओके हम अभी आते हैं ठीक है सर आइए sir congratulation thank you so much ठीक है thank you रखते हैं सर ए, नाम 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 हमको भाई के 5 लाख रुपया फंस गया हम हमरा 5 लाख के लॉटरी फंस गया नाम नाम जाइ छै सबके पाइ ले नाम नाम हमरा 5 लाख के लॉटरी फंस गया चल सबके कहिए दे हमरा लट्टी फंस गेलै 5 लाख के। नाम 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 नाम, 5 लाख के लट्टी फंस गेलै। हाँ। की बात छन, बड खुश नजर लागे छथिन। ए, की कहू कन्या, 5 लाख के लॉटरी हमरा लागि गेलै। केताय केताय, 5 लाख के लॉटरी लगलन हिनका? हाँ, की कहू कन्या, बेटिए तो से आबै छलियै ने तऽ 100 के टिकट लेने छलियै, तऽ उएहमे हमरा फँसि गेलै। आँ? 100 के टिकट में इनका 5 लाख रुपया फंस गेलन? 5 लाख फँसि गेलै। नाम नाम, 5 लाख फँसि गेलै। गेताय गेताय, इएह कहै छै कि भगवान जे जिनका सुनै छै तऽ छप्पर फाड़ि के दै छै। तब तऽ हिनका दिवाली बल्ले बल्ले छै। ए, खूब हेतै बल्ले बल्ले कऽ के दिवाली, धमाका हेतै एकदम। बहुत बढ़िया से धूमधाम से मनतन की। बाप रे, घर में तऽ एकदम खुशहाल भऽ जेथिन एकदम, बाप रे। यहाँ ककरो कहबै ना। से किया? से हमरा गुंडा लागि जेतै ने पीछा। ओ हाँ, से बात तऽ सही कहै छथिन, कियाकि आइ काल्हि ककरो नीक नहि ने सुहाइ छै। अच्छा, कोई बात नहि काका। हाँ। कहलियनि कि एहि बेर तऽ दिवाली हिनकने ए, खूब हेतै धूमधाम से गद दिवाली। गद छै। जाइ छै के कन्या सबके कहि देबै। हाँ, हाँ, हाँ। नाम नाम, 5 लाख के लॉटरी फंस गया। नाम नाम, नाम नाम, 5 लाख के लॉटरी फंस गया। नाम नाम जी। बाबू। हाँ। कथी के खुशी में उछल रहल छौ? 5 लाख के लॉटरी फंस गेल बौआ। 5 लाख के लॉटरी फंस गेल? हाँ। बाप रे बाप। ना, ना। तब तो दिवाली तो खुशहाली से काटब। हे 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 हे। बाबू, कहलियै 5 लाख रुपया कत रखला? लबन लबन, हम रखै छियै, हम जोगा हम के रखबै। अपने रखबो, तोरा नहीं देबो। छोड़ा ना बाबू, तोरा से कोई गुंडा लेके जेता, तू तोरा पाछे लेके जेता ए, गुंडा। हमरा छीन लागि लेता तोरा। जाइया। आ हम तऽ भेलै तोर बेटा न। पैसा लऽ के आबि रहल छै। पैसा लऽ के आबि रहल छै? हाँ। बुझा, अखन नहि देलका से? नो, अभी नहीं देलकै। हाँ। ओह सब। अरे, कथी आबि रहल छै आँय? अरे, कथी नहि आबि रहल छै, अहाँके पता यऽ? की? बाबू जे लॉटरी टिकट जे फंसेले छलै 5 लाख के, ओ 5 लाख के लॉटरी टिकट फंसि गेलै ना। गे my, गे माय, यानी कि बाबूजी एक 100 के टिकट लेने रहे ने, 5 लाख रुपया फंस गेलै? हाँ। 5 लाख रुपया फंस गेलै? हाँ। दया के दया, नाम ले दया मार्केटिंग की। ए ए ए से अपने को हला के मार्केटिंग कर अब तो हेलो, एक्सक्यूज मी, झूनालाल जी का घर यही है क्या? हाँ सर, ये है। ओ, कांग्रेचुलेशन। कांग्रेचुलेशन। आप झूनालाल जी हैं? ना ना, उसका बेटा। हटिए हटिए। कांग्रेचुलेशन बाबा, कांग्रेचुलेशन। आपके छियै सर? आपका लॉटरी लग गया है, 5 लाख रुपया मिल गया है। ये लीजिए, मुंह मीठा कीजिए पहले तो। कांग्रेचुलेशन। अरे बाबा, कैसा बेटा है आप? हाँ? बाबू, हमरा पहले मुंह मीठा कर दे। बड़ा खास बेटा है। फसलिए हम आ तू पहले मीठा कर दे। इएह सर पैसा देता 5 लाख रुपया? हाँ। कुर्सी कुर्सी। हेलो, एक्सक्यूज मी मैडम, गोरी मैडम, इधर आइए। Coming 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 coming, congratulation. कथी के खुशी? 5 लाख के खुशी? यस या पहले हाँ। कहे के चाही ना। सर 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 सर। एक्सक्यूज मी, छोटकी कड़किया भुटिया मैडम, कांग्रेच। ओ my God, दांत भी काट लेती है, गटकटी है क्या? सर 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 सर, बैठिए सर, ना। बैठिए ना। जल्दी से ना। ओके। ए ए, ए बाबा, ए। पैसा लाओ ना, अरे पैसा बाबा, लाओ। तुम क्या करता है? पहले या मैंने फॉर्मेलिटी भरा पूरा होगा। लाए फॉर्मेलिटी, अरे फॉर्मेलिटी पूरा होगा। ओ my God. छिन्ना छिन्नी करे। हमको दे दीजिए, हम गोरी है ना। ए गोरकी मैडम, हटो। ए गोरकी फसियालु बाबा। हम पाय लगलु आखै में। हाँ, लाइए बैठ। शहर में अरे क्या है, कैसा जगह आ गया मैं? सब कैसा जगह आ गया मैं? हिला ना कुर्सी। तुम लोग कुर्सी चलेगा, तमीज नहीं है, बदतमीज, फटा हुआ कमीज। करे चीज सर दियो गिर गेल सर सर। ओ the setup. भैया, हम तो पगला गेल छै पाई सुनकर। ओ my God, oh my God, shit, कैसा बदतमीज है सब लोग का, फटा हुआ कमीज है क्या? छोड़िए ना ये। हट के ना छोड़िए ना। अरे बाबा, फॉर्मेलिटी फॉर्मेलिटी। अरे मर जा। अरे फॉर्मेलिटी पूरा कीजिए ना बाबा। अरे मर जा। My God, oh. Sir, हमरा दऽ दिअ, माथा पर उठा लेने छै 5 लाख रुपया। छोड़ू सर। अरे मर जा ऐसे। अरे सुनिए ना, ओ the setup. जाके छड़ मार करे छै। बाबू, तोहर बेटा छिया ना हम। बेचा के किछु नहि छै तू अखन। नहीं कुछो। ओ my God. बाप रे बाप। Oh my God, this so very costing man. हट करा। This so very costing. कैसा आप लोग का घर का परिवार ओ है? महा खराब My God, वंश कुलहर है क्या? बैसे छै, बैसे छै। अगर आप हमको ये पैसा दे देती है ना, तो हम आपको चुमा दीजिएगा। अरे हट। ओ सॉरी, क्या बोले? की की दांत कहै तोड़ देंगे हम। हाँ। बादाम का खीर खिलाएंगे। ओ बेटी बतियाइ छी की बतियाइ छी? पैसा का जाना तो सबके हटाइए ना, हमरा हेतै झुना लाल। ओ आप ही है झुना लाल? हाँ। You can go now. झूठे के सब सब गेट बतियावे है। आउट, गेट आउट, आउट। कैसा बंश खुला है बच्चा सब है आपका? सब के पागल है। हाँ देखिए बाबा, हाँ फॉर्मेलिटी पूरा करेगा, करना पड़ेगा। कति सर करने पड़ेगा? टेक हिंदी। नहीं रखते। खाते रहिएगा। इधर है। हाँ हाँ बाबा, हाँ। साइन करते कि अंगूठा देते हैं? सर अंगूठा देते हैं सर। अंगूठा देते हाँ, हैं सर। तो ताबा का पेन लेके आइए, जाए ताबा लेके आइए। अच्छा लगा के लेंगे से नहीं हुआ सर। हाँ लाइए लाइए, लगा के लाइए। लेते सर। लाइए। कत दे सर? हाँ यहाँ पर कीजिए। हो गया सर। यहाँ पर कीजिए। भाग ले, अंगूठा लाग गेलै, अंगूठा लाग गेलै, पैसा लाउ ना, पैसा लाउ ना, पैसा लाउ ना। ए हे हम अहाँ के कहै छी, अहाँ से नंबर हम छी। पैसा भर। बाबूजी पैसा, पैसा बाबू हिनका हम तो ओरिया के छोड़ै ट्रंक में, ट्रंक में ताला मारि के राख। हमरा के बुझल आबैया कते छी कन्या। छोड़ि देथिन हे। ए, ए, बाबा, अरे सुनिए सुनिए, अरे आप लोग तो काहे सीधा झपटी करते हैं बाबा? हाँ। इसमें पैसा है ना? अरे इसका चाबी मेरे पास है बाबा। हाँ ये देखिए इसका चाबी है। हाँ? 3 बार इसका बटन दबाएंगे, टुई टुई टुई। कहाँ खुले सर? कहाँ खुले? अरे बाबा इसमें बैटरी नहीं है बाबा, इसमें बैटरी लगाएंगे तब चलेगा बाबा। तो कंपनी बैटरी नहीं दे से? अरे बाबा कंपनी सब्जी दे देगा क्या? सब्जी का गारंटी लेगा, मरने तक का गारंटी लेगा क्या? केहन रिमोट है गे? कहे 3 बेर टू टू करते त खुल जेतै। किया नहीं खुलते यौ, किया नहीं खुलते? अरे आइ काल्हि तऽ बाबा। पर्दा रिमोट से उठि जाइ है, तऽ अहाँ कते कते के बात करै छियै आँय? की कहली? आइ काल्हि तऽ पर्दो रिमोट से उठि जाइ है, दुनिया कते आगे गेलै देखने छियै? से तऽ सही बात कहै छै। हाँ। हमहूँ गाना सुनने छियै, तोहर लहंगा उठा दे रिमोट से। देखो बा गाना के चलि जाइ है। ए तऽ सर सर सर, सर चाबी हमरा दऽ दिअ ना। टॉर्च नहीं वाला सर, बैटरी हमरा लगतै चाहिए ना। चाबी सर। नहीं जो अंगूठा लगाया बाबा जी, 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 वही सर। उसका ही चाबी है। सर, हाँ, सर। कालू रेडी वाला बैटरी लगतै कि टॉर्च वाला बैटरी लगतै? ई ओ मोबाइल my वाला। गॉड, इतना देर से हम आए बैठे हैं, एक गिलास पानी को भी पूछेगा कि ऐसे ही चले जाए? सर नहीं सर पूछेगा सर पानी के लिए। अब क्या कौन पानी पूछेगा? हमारा ड्यूटी का टाइम होगा तब पूछेगा। इतना देर से छीना झपटी कर रहे सब, कहते अब सोगारती का जमाना आ गया। खा लीजिए ना खाना, हम बनाए हुए हैं दाल भात चावल, दाल भात सब्जी। एक्सक्यूज मी, क्या बात है? मेरा फोन नंबर ले लीजिए, होटल में हाय मिलेगा। हाय okay okay, thank you so much, take care, bell the plug. लाओ अटैची। लऽ कऽ जाइ दू, गै लऽ कऽ जाइ दू। कतऽ जे गई तू लाओ अटैची लाओ पहले। बाबूजी धऽ कहै छी दितियै। छोड़ै ले। मगे भैया हम लेबै। बाबू तू हमर नाम कहने छला नहीं? कथी तोर ना करू? हाँ, हमर नाम आ केना ककरो नहि देबौ, जब तक चिंता रहबौ तब तक ककरो नहि देबौ। देखा देखा सर बिस्कुटो छोड़ के चलि गेलै। तऽ खा ले तऽ बिस्कुट खा ले, ले, ले। हम नहि खाइ छी। एगो खा ले। हमरा बड़ा खन मानै छै। पैसा। पाइ देखै छै तऽ बड़ मानै छै। गै, पहिले किछु नहि मानै छै रे। बाबू ले मखान के खीर बना तऽ। अच्छा ठीक बना। हाँ बदाम 2 वाला जूस। चम्मच ढाई हम जाइ छियौ बथानी पर। बथानी पर। हाँ हम जा रहल छी। बाबू अटाइ छी, अटाइ छी। बाबूजी, ए, देखते देखते। बाबू बुझा बुढ़बा चलि गेल। बुझ कते छीना झपटी केलिए आ तैयो ने बुढ़बा अटाइची देलकै। पुतहु छलियै हम, दऽ देबाके चाही ना आँय? हाँ तू पुतहु छली, हम ओकर बेटा छलियै से हमरा देबे नहि केलकै आ तोरा दऽ देतौ। बात। घर के बड़का सबसँ हम छियै। आ हम जे छली बाबूजी के दुलारी बेटे के लौती जे हमरो नहीं देलक, आ लऽ के भागि गेलै। बड़का दुलारू छलै। दुलरिया आयल अपना से घर में रहिते हाँ। कतऽ की करे लए आयल? तो ने कते खुशी के बात है ये कनिया। मरबै ई फुआ कथी लए हाँ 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 करैत एलै? गे देख दे ई किया चलेला? गे फुआ गे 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 तू किया एते उमकै छै? किएक ने उमकबै रे, आइ खुशी के दिन जे छै। खुशी के दिन? हाँ, बाजे बधैया अंगनमा में 5 लाख रुपया फसलई। बाजे बधैया 5 लाख रुपया फसलै? से बात एकरा केना पता? रुपया जो भाई फसलई। एकरा केना पता चलि गेलै 5 लाख रुपया फसलै? देखो से तऽ कहियो नहि यौ आँय, एकरा केना पता? गे गे फुआ गे तोरा केना पता चलो कि 5 लाख रुपया फसलै? बुझ अरे तोरा सबके दुख होय तऽ हमरा पता लग जाए, आ जब सुख के घड़ी आबे तऽ नहीं पता चले है। गे 5 लाख रुपया जे मिललै ओहिमे तोरा कथी के लोभ हो? बुझ हमरा कथी के लोभ है? अरे एते दिन जे भैया के राखी बांध लिया त भैया हमर फर्ज नहीं निभैता, तू ये कहता। हाँ और तब बेटा पुतहु के 1 रुपया देबे नहीं कलकै, एकरा कने राखी के फर्ज निभावे है। गे मोगिया, तू आई बियाह क के अइली है, आ ई छौरी का बुझ, ई छौरी जब होल छलै तकरा पूरा देह में लकवा मारले छलै। गे जो दीदी, तोरा हम ई बचल तेल लगा दीदी। के पूरा देह के लकवा छोड़लिए, बुझलिए कि नहीं? आ ई छौरा जे जन्म देलकै त एकर गोर टेढ़ छलै, आधा गोर सीधा क देलिए, आधा गोर ओनाही बाकी है। आ हमरा ए छान पर मुझ दै छलक, हगि दै छलक, एकर गर्तर खींचे छलिए। एते सेवा पानी जे कैली आ भतीजा के एहन बात बजै छै रे छौरा। अच्छा। लाज नहि होइए निर्लज्जा। हाँ, तू तऽ सबके टिकी में तेले देने छी। हाँ। तू तऽ सबके छोड़े कहाँ छी, सबके तऽ उकैटे दै छी। और चुप रे। अच्छा, मुँह लगाबै छै अच्छा, हमरा से। कहने छथिन तै सबके बदला आब लेथिन ना, ओइ के बदले में 5 लाख रुपया। अहाँ के नहीं पता है, हमर भाई हमर बहुत अच्छा छथिन, आ हम जे कहबै से हमर भाई करतै। एहि दुआरे। हाँ, तऽ जे कहबी से करतै। तऽ अब तक थोड़बे है 5 लाख रुपया, उ तऽ बुढ़बा लऽ के गेलै बथानी पर। बथानी पर? जो लऽ लिहे। हाँ। बुझो, बथानी पर किया चल गेलै भैया पैसा लेके? एतऽ राखि देते रहे, ट्रंक उरंक में धो देते रहे पैसा के, आ उ बथानी पर लेके जाना जरूरी छलै है। हाँ, तोरे ला धो देबो टच ले, हमरा देबे नहीं केलौ चुप दुलार चुप बेटी नहीं। से से। मुंह लागल बाजै छै तें ने ससुराल में गुजारा होयो ए चाल चलन से। हाय। तू इहे लिया कर हमरा जर फैसला। फैसला करेला। निकल चुपचाप अंगना से पैसा ले। बाजे बधैया अंगना मा हो 5 लाख रुपया फसल। फुआ बुझा गेलै बथानी पैसा लेला तो हम क्या मुंह तक छै, जाय दे पैसा हम लेबै। ई मौगी चलि गेलै। हाय, अहो माता कथी ला रहि गेलियै? हम अपने जाइ छी, हम अपने जाइ छी। गिताई गिताई गे सब चलि गेलै, हम मुंह ताकू कुत्ता जकाँ हम जाइ छी। तक बेटा पुतोह हमरा पूछै नहि छलै, कोनो चीज बनबै तनबै छलै सेहो सब ने पूछै छलै, ई खा लिअ ई खा लिअ। अखन पाइ देखत के 5 लाख रुपैआ अखन तक सब आबैया हमरा लग खोखरै लए। बेटा रहए से है, आ बेटा पुतोह ये से है, आ बेटी आ सेहो आबैया हमरा लग सब खोखरै लए अखन आबैया पाइ के लोभ में। एते देर कोइ ने पूछै छलै खाइ छै कि नहि खाइ छै, सेहो ने पूछै छलै। बाप रे बाप। भैया हो, भैया गोर लागै छियो। की भेलौ बहिन? केहन छै? ठीक ठाक छै ना? उठ के बैठो ना। हम ने क्या ठीक करब की? कहलियो कि खुशी के घड़ी जे अइलै है, हाँ। तऽ केना ने हम तोरा से भेंट करे ला अइतियो ना? एते दिन तऽ भैया एबे ने करै छलै, आ खुशी के घड़ी में ओ तू आबै भैया, भेंट करे तोरा ला। नहीं पता है, आइ हम एते हंसते एलियो, हंसते एलियो, आ हमरा भतीजा आ पुतहु कहलको कि सब बाबू गेलै है बथानी पर, तऽ हम कहलियै हम की घर पर करब, हमहूँ जाइ छी भैया लग, अपना भैया से दुख सुख बतियाब। हाँ, तऽ हाँ? की बतियाय के छौ? पता है भैया तोरा, जब दुख के घड़ी आवे है ना तो हमर कलेजा बड हहरै है, आ जब सुख के घड़ी अइले है तो हमर कलेजा गर्व से ऊंचा भ गेले है। आ हमरा पता चल गेल हो कि तोरा 5 लाख के लॉटरी लगलो है। 5 लाख के लगले लॉटरी त की भ गेलै त तोरा हम दऽ दियौ? ताहि दुआरे ने समझावे ला आइयो ह, कहलियो कि ए दुनिया समय में के केकर होई है, हाँ। बेटा पुतहु कखन तोरे तोहर होतो, आ दुनिया जहान कोई ने कोई होतो। ओहेला कहलियो कि ई 5 लाख रुपया हमरा दऽ दऽ, हम अपना सासुर में रख लेबो, आ जहिया तोरा पैसा के जरूरी पड़तो तहिया हम तोरा दऽ देबो। तू बड़ चलाक छै, बड़ हम बुड़बक छी की? तू हमे मछली देलियो से तऽ देल पारे ने लगलो तोरा, 10 गो देलियो। भैया तू तऽ मौसरी के लेल घोसै छ, मौसरी के बात बीत गेलै। महारानी जे आबि गेलै हम पैसा लेला 5 लाख रुपया, कथी बेटा पुतहु कतऽ गेलै? यहाँ बेटा गे, पुतहु कतऽ गेलै? ओइ केना करै छी, केना करै छी? आँखि देख के एलियै घर पर से की? बेटी पराया धन होइ छै, अहाँ दोसर घर के भेलियै, ओहि घर के हम छियै, तऽ बुझलियै ने? तऽ ई 5 लाख रुपया हम रखबै अपना पेटी में। अहाँके बाबूजी नहि पता है? ककरो ने रुपया भैया रुपया के देबो। राखी जे बान्है छियै से अनेरे। आह, तऽ 5 लाख रुपया लेबै, पैसा लाबू हम रखबै। पैसा नहि देबो। ए, केना ने ए, बाप मगी। पुतहु छी ने? तोहर की? आँय? तोरा कते बुझाबै, कते बुझाबै? अहाँ से छओ बेसी। पाँच जानै ठीके आबै। कहै बौआ, बात ठीके तू कहि रहल छी। 6 5 11 नहि भेलै? हट, हट। हम किया हटियै? हट, हट। पहिले हट ना तू। कहियो की तोरा बाबू से बात एकरा कर। सब पर भरोसा नहीं करिया, ई खाया भी नहीं दै हो, पूछबो नहीं ए करिया। भाई, ई तू पैसा है हमरा कोन हमरा दऽ दै छै? बाबू। दोसर घर तक खेला देला आबै है अपना सासुर से। हाँ, अखन हट बाबा, तू अखन हमरा प्यार नहीं दबा तू। भैया, लबा, पैसा देखले भैया, सब आबै छै अखन। प्यार दबा सुन, कोई पूछे भैया, आबै भैया, छै। भैया, कहले के दिन तू की हाँ, पूछे भैया। छला? सुन ना। हमरा तंग नहीं कर तू। भैया, कहले कि ई राखी के कनी फर्ज निभा दे। कथी? ई राखी जे ई बांधे सब जे भोग ले सब भोग ले, ई सब हमरा आब नहीं छौ। बोरियल फर्ज निभाबै लए। हाँ। अकेले जे गाछी में रहै छ खोपड़ी में, से कोई कतौ से एतऽ गुंडागर्दी कऽ हाँ। आ तोरा सबटा रुपैआ छीन के लऽ के चलि जेतौ। सही, एकदम सही कहै छै। की है? ताहि दुआरे कहै छै लोक हमरा दऽ दू। भैया, तोरा किया देतौ? कहलियो कि हमरा आइ हमरा देतौ। दऽ दऽ। ककरो नहि देबऽ पाइ लेके कौड़ी चलि से जाइ कहि दै छियौ। छियौ। समझलू? हमरा बना राखि दै छियौ। नहि, हमरा अपने एते राखै के लूरि ये हमरा। गजपी बाछड़ा सब एतऽ सोझे ए, हे, हे, रुक जा, रुक जा। बाबू तू तऽ जानते छ हमर घर वाला मार पीटे हमरा। तू 5 लाख रुपया हमरा दे, हम सात रंग के चीज खा पिया। ए भाई, हम की खेबै? हमरा बेटा पुतहुओ नहि दैया कोनो चीज, हम नहि मारै छी तऽ घर में होय हजार मुंह उठा के चल आबे है कैला। सब कथी के पाइ करना के रहे लोभ में सब के कोइ? जान खोकरले आ चारू भाई के जान खोकरले जा। ओ भैया, ई तीनों जे जनतार देखै छी न, तोर का खून नहि होतो आ हम सोहदर बहिन छियो। अच्छा। तोर खून छियो तोहर। सोहदर छै, अथी छै। हां। हमरा सुतऽ दे। छिनु, भागो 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 रे। रे बाप, कोन हो जाबे तऽ मरि जाओ। तू जो भाग भाग, बाद में पछते में तू हमरा ने कही है। तू जो, तू भाग लो के तो बाद में किछ हेतौ तो हमरा ने कही पछते में। तू बाद में जो तू। रे, हम फुआ छियो रे। रे हमर भतीजा, दे दे रे पैसा, दे दे पैसा। हम बहु छिया के, ये बहु छिया। हां। ककरो नहि चिन्है छियौ, ककरो नहि चिन्है छियौ। रे, ककरो नहि चिन्है छियै। अब ले ले आब ये कनिया, ये ये फुआ साहब ये ये कनिया, ये पैसा दे दे, पैसा पैसा। नीक नहि हेतौ गे, गस्सा के हाथ से जब पैसा छीन के भाग। पैसा, हां, पैसा पैसा पैसा, छोड़ो। हाय ला ला। क्या सोचनी गए? क्या सोचनी? क्या रुकना गए? क्या सोचनी गए? क्या फुआ छिया गए? जल्दी आओ, जल्दी आओ। फेंक न गए। पैसा छोड़ो, पैसा छोड़ो, सुताओ छोड़ो। भागत पैसा, भागत पैसा, पैसा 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 हमरा दऽ दे। ना। है, हल्ला नहि कर दे। तोरा पैसा चाही ना? हाँ। तोरा चाही ना पैसा? भैया, तोरा हमरा ने चाही? हाँ। ठीक छै। अपना चारू गोटा छियै, एहिमे कते रुपया है? 5 लाख रुपया छै। तऽ देखी, चारू गोटा 1 1 लाख रुपया बाँटि ले के, 1 लाख बाबू वाला छोड़ दे के। सही। बुझले? ई बात सही भेलै। ठीक रहते कि नहीं? भैया, जल्दी फाटो ना। झूठो जल्दी। में आपस में लड़ाई झगड़ा अरे, करा गारा जल्दी गारी। खोल लो जल्दी पैसा। फाटो ना भैया। हमरा कखनी मन करे देखू 5 लाख रुपया, कहियो बाप जिंदगी में नहीं देखले छी, पता नहीं। क्या चुप से हो विदा से तैयो हम लगा भागो, हमरा नहीं हाको। घटिया नहीं त एमे 2000 तोर से के काथी धरल को बज्जा खस गेलो कि ना धरल को। चल भागो ले, भागो ले, सब पैसा लगा। ए, आ ना करबे तऽ हम सौदे लऽ के चलि जेबो। अच्छा। भैया, फाटो ना। लऽ के चलि जेबो, ककरो आठो आना नहि देबो। नहीं नहीं, ठीक है, ठीक है। सोच ले, 5 लाख रुपैया, 5 लाख रुपैया। 5 लाख रुपया, 5 लाख रुपया, 2000 होते। ओरिया दे डोरी। 2000 होते। कौन सही होते ये में? लऽ ले, लऽ ले, 2000 या हेतै पाँच। तू क्या खोली? चल चल घर के। जल्दी खोल ना रे बुआ, कखन मन करे पैसा देख। ओए, पराया के भऽ के आ तकर बाद तू हमरा लग एला। ए भतीजा। तू तऽ आन गाँव के ना छी। रे, खोलो ना या बताओ, हमरे भतीजी हमरे ऐसन बात क्या बजै छी रे? ए, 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 ए। टूट गेलो डोरी रे बुआ। ई, हाथ ने हाथ हटा, कमेंट कर सबके हम देबो। हां, नुका ले लिया। केना देखबै, केना आंख देखबै? बंद कर ले, आंख बंद। हां दीदी, हां। आँखि बंद कर। हां। गे मगी, तोरा देखै छियौ। हां, बंद है। चरकबाजी नहि कयल कर। बंद है। बंद कर। आय, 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 आय। हाँ, आब धीरे धीरे खोलिया सब गोरा। 5 लाख के चोर लग जाए। 5 लाख रुपया मार। की देखै छी? भैया। की देखै छी? 5 लाख हो गए। 5 लाख। 5 लाख रुपैया कहाँ गेलै? 5 लाख के जगह पत्ता छै रुपया, रुपया के। हे भगवान, की सपना देखने छलहुँ, 1 1 लाख रुपैया बाँटि लेब सब गोरा, आ देखब पैसा के जगह में देखब पत्ता छलै भरल। अयो अयो, यहाँ अटैची देने रहे लॉटरी वाला आ यहाँ में 5 लाख रुपया छले। जब एहि अटैची में पत्ता छै तो अटैची में का पैसा कतऽ गेलै? आखिर ओ 5 लाख रुपैया गेलै तऽ गेलै कतऽ? कतऽ? ए, जे पैसा खोजि रहल छी से पैसा तो छी। कते छै पैसा? हाँ। जियो ये आँय, जे पैसा अपना सब खोजि रहल छलियै ओ पैसा तऽ बाबू नंग है। बुझियो, कते बुढ़वा चला के निकललै, पैसा के पहिले निकालि लेने। बुझो, जे पैसा ला हमसे लड़े छली से पैसा भैया अपना पास रख ले है। बाबू, जब पाइ उ ओतऽ छै तऽ अटैची वाला पाइ कतऽ गेलै? अटैची वाला गेलै बैंक में रखलियै हन 4 लाख रुपैआ। बैंक में रखलकै 4 लाख रुपैआ। बैंक में रखलकै 4 लाख, रखलकै बैंक में रखलकै। हम जानै छलियै तू सब पाइ हमर लूटि लेमे, तें हम बैंक में रखलियै हन रुपैआ। बाबू, जब बैंक में राखि देलक तऽ ओहिमे कथी रखने छह? एहिमे 1 लाख रुपैआ छै एखन तू। भैया। बाबू, हमरा पैसा तू सब रुक जो, एखन हम लुटेबो आ तू सब लुटिहे अपन। हाँ, रुक जो। हाँ भैया, बाबूजी हाथ में पैसा दऽ दे। नहीं नहीं, हाथ में नहीं, ककरो हाथ के नहीं तब नहीं, हम दिवाली लुटेबो मनेबै तब। बाबूजी, दिवाली मनेबै। नहीं नहीं, रुक जो, रुक जो। छठि दिवाली मनेबै। देख ले। जल्दी लूटो लिया, दिवाली छठ बड़ बढ़िया जगह मनतै। कपड़ा चार से किनबै, फल सब लेबै। ये दर्शक बंधु, अखन पहिले कोई न पूछै छलै आ पाइ के बदला में, आ सब अखन हमरा पूछि रहल यऽ। ताहि दुआरे लोक सब कहै छै, बाबू ने भैया सबसे बड़ा रुपैया।